आराम से पहिले काम फुटा कहि के तोरा घर में ओते काम कर कर हम परेशान भऽ गेली। हाँ गे, तू काम करली, की करली तू? घर में कुट्टी हम ही काटै छियै, माल जाल के हम ही खिबै छियै। तोरा घर में परिवार काम करते करते लटि गेली, पेट में कुछ खाइ हाँ नहि हाँ हाँ छी। सिखबै छी ना, भनसा करि कऽ हम अपने खाइ छियै। तू खाली एतऽ मुँह में घा भऽ गेल है, अरे मुँह में बहिन, घा भऽ गेल हे मारबो मारबो सोच कर मार ना, तू मार, जा छोड़ दे। पड़ै छै मार ना। मारो। हम नहीं भुजबै, तोरा घर वाला छै। गाम जेबही तऽ निकल घर, लेकिन लेकिन नहीं रहबो। तू यहाँ चाहै छी हम नहीं रह, चल जा, हम नहीं रहबो तोरा पर। जो भाई जल्दी भाई। देखा दे सुन। देखै छौ कते दिन का सुखै छौ नहिरा मे। कैले देखै छौ ना। कैले रे, तोरा से नीक हमर भाई है, बाप है, बुझली कि ने? से देखै छौ या हँ, टांग काटि दौ आ दिन से एली तऽ तू तू जो हमरा निकल। नहिरा टाइप के देख लिया। तू जो ना, तू देख देखै लिया छौ कदी ना हमरा। सुखै छौ। परिवार कोई ए, पुता नहीं के नहीं तो जते पेट भरे छै तऽ मलार गाबै छै, देखी तोरा ना। मान जहिया से तोरा ले एलौ ने तहिया से हम लटि गेली, कुछ खाइ लटि नहि छी, गेली। पिए नहि छी। सब दिन दाल भात आलू के चटनी, दाल भात आलू के चटनी, कमाई में घूम डाले। बना के खबी तब ना। कमाई में लकवा धले ने सब। अरे बही दाइर के तऽ पड़े छै, निकलबी तू। कुटे कही चले तो जाइ छियौ। जो ना, जाइ भाग छियौ ना, हम। भाग ना, तू देखै हमरा छियौ। लेके मरि गेलै, मार धोले धोले अरे मरि बाप मरि रे गेलै। बाप, कोन मरि छै गेलै कथी परिवार। हे? निकल जो हमरा घर से तू अखन को। आइ के बाद एली तऽ टांग नहि काटि देली तऽ फेर कथी लए कहिह। परिवार कथी बुझै है का? हम my बाप भाई बाप गरीब है, ओकरा से बेसी हमरा my बाप रखे है, भाई बाप रखे है का। परिवार कर फुटा ने अपने हम जा सकै छी ओकरा पर, हम अपने हम जा सकै छी हम। की भेलौ रे? की भेलौ, किया कानै छी? तोरा कहै छलियौ न, तू बाते न मानै छी, खाली घुरि घुरि कहै छी खाली ससुरे जेबै जे। की भेलौ? ओहि घर में काम कर कर के मरै छी, लेकिन कोनो नाम दोष नहि घर में, हम नहि जाय वाला तोरा छी। कहै छौ न, ओते रह आराम से, ओते खो पी आराम से रह, तऽ तू तऽ मारि करै छी तोरा। ओते बियाह करैत रहला मुड़ी मचरुआ कहाँ करना, ओते रह, ओते रह, बियाह कर लिया हमरा से, तो किया ने कुमार रखला? तऽ कथी करबै तऽ? ओतऽ मारै छै तऽ नहि रखबै? जाके पंचायती कऽ दही न। एके संग गलती छै, दुनू ताली अथी होइ छै ना, गमुआ लगै छै बड़ लम्बी चिकन छै बहिन तोर। ओतऽ रह दही, झगड़ा नहि है। देखियौ, ई रहते न तऽ अहूँ काम हाथमे काममे हाथ बटा देत, बुझलियै? ताहि दुआरे कहै छी रहऽ दियौ। ओतऽ देखै छियै लड़ाइ कऽ लै छै, दुइये दिन पर भागि भागि आबै कहै छी छै। अहाँके हम ओतऽ जे 4 दिन के 10 दिन, एहिसँ फरक नहि छै। आ 6 महीना पैसा खेत की भेलै फलना बहिन के, से ओतऽ बैसिए न छै। ओ तऽ बात के बात छै, ओतऽ जेबै तबे ने पंचायती करबै कि बुझबै बात की छै नहि छै। जहिना अपना घरमे होइ तेना सबके घरमे होइ छै। ओ तऽ बुझलियै बात, समय के खेल छै। ओतऽ जाके पहिले बात विचार करऽ पड़तै जे की हमरा भेलै। एखन के मन भरै छै न, तू रखै छौ रहै लए, हम कनि ओकरो समझा डाँटि लियौ। आ देखै ससुरामे होइ छै। नीचे से पूछबै, चढ़ा विचारबै बड़ उतरा। नीचे से, नीचे से पूछबै न। ओकर ई खिसिया लेल छै, एकरा कुछो कहबै तऽ कुछ नहि कऽ लेतै। कथी करतै? जब चुपबै आला फेर चुबायत माथा चकत हमरा। तऽ अहाँ ओते कसि कऽ नहि बजियौ। ओते कसि कऽ बजै छै, फेर ओकरो आओर टेंशन भऽ जेतै। कहतै एक तऽ ढाल आबै छै आसमे, आओर ई कसि कऽ बजि दै छै। तऽ अहाँ लगाउ घी माली दाँत पोछा करू हमरा। तू जो आराम से, हाथ थाकल हारल आयल छी, जो आराम से मुँह कान हाथ धो, बुझलियै? जो आराम से खा ले, खा ले, खोले पहिले। ठीक छै। जो नहि देबी खाइ लए तऽ की कहतौ से पहिले कहतौ तऽ काने हारि गेल छी, कथी कहबी तऽ? मुड़ी मचरा के तऽ आते खा। तऽ कथी कहबी तऽ नहि देबी खाइ लए? जोन दिए तऽ कहि कऽ जे सुते हुआ लगल छै बिस्तर में, जो दी और करतो सब। सब दिन से लेकिन तू अनहिए रहि गेली न। सुतले सुतले हम खेबै, दुनूके हम देखा दै छियै दुनू कनि। हम पेर रहलियै तऽ फेन कथी कि हम 2 दिनसँ 4 दिन टिकऽ देलियै। आइ मर्दबोके चाय पर हम आफत तऽ फेन कथी हमरा चाय हरदम चाही, एकरा हम देखा दै छियै। चक्कर दुनूके लगा दै छियै हमरे। भौजी, भौजी यै। कथी कहै छियै? कहले सबटे काम कऽ देलियै, छुछे आलूए प्याज आ तरकारी, कथी करबै? जब जे करे के कऽ ले, हमरा बड़ सर दर्द करे, ठीक छै? जखन से तऽ प्या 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 करै छै, बाप रे बाप। कहले चलो ने, हम चूल्ही लग बैसल रहब, ओरिया देब। नहि, हमरा बस बात जब करके खायब आ भऽ जायत ने तब तऽ दऽ जेबै बोतलमे पानि भरि सहित। बाप रे, क्या क्या नहि करू ओते। ठीक छै। चा चा कर यार यार करे करबिन तऽ केना तब तऽ मजा चखेबो हम 4 दिनमे। तब देखिए भैया आब दैया केहन भाँज निकलै छौ। दैया, कते हार्ड कॉल है। यै, बाप के जान नहि छल। आइ एक बर्तन में यहाँ नहि बर्तन छलै हमर, यहाँ छलै बर्तन। ओहि साफ तऽ मछली के भौजी। आ चखन तऽ बास बाप रे बाप, ए दूध हो हारे छै गे my सब। भौजी, नहि आबै बर्तन। ई चाय में कते माछी पड़ल छै। हमरा ई धान धान नहि नीक लगैए, ठीक छै? अहाँके तऽ से कमा कऽ धोबे नहि गेल है। भौजी, एहन बात अहाँ केना बजै छी, कहू तऽ? हम बड़ नीक बात बजै छी। नीक लगैया दिल में हम तऽ निकलि जाउ तऽ सब सोचलियै अहाँ बाप रे बाप रे। तऽ केहन दशा छै गाइस, हमरा एहन नहि काम, ई अलग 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 घानी रुठवाइल मेहमानी। ठीक छै। भोजन सब टीका कहियो बेसी कला तऽ बात अहाँ बजै काम करै छियै, कहै छै कि अलग अलग नहि पसंद काम छै। ई काम हमरा नीक लगैया, अहाँके भैये के काम पसंद पड़त। ठीक छै, दैया भैया के बात बस मिलै भौजी है। बस बहुते बात अहाँ बाजि देलियै, समझलियै? हम रहै छी ने तऽ अहाँके दिक्कत लगैया, कहू ने अहाँ चलि जाउ, हम चलि जायब। सुनू, कहै दिक्कत के बात, दिक्कत वाला कामे करै छी अहाँ। देखियौ पहिने कते माछ तुम हमरा घर वाला खेत बेटा खेत छियो हैत तब। तऽ तुरन्ते दूध उघा लै छै, बर्तन माजि कऽ आबि गेलै, झाँपि देबै दूध के। पहिने बर्तन धोलियै किया ने से पहिने धोइ कऽ झाँपि दियै एकरा, बर्तन छोड़ि दियै अहाँ, बाद में धो दियै। ठीक छै भोजन, समझि गेलियै। हमरा लग रहैके है तऽ साफ सुथरा काम करू आ नहि रहैके एना काम करबै तऽ ओतऽ से जाउ, हमरा नहि छै कोनो। भौजी, एहन हेल्प बात किया करियौ बजै कतऽ? छी? एहन बात अहाँ केना बजै छी भौजी? हम रहै छी तऽ अहाँके पूरा लगै सब चीज काम, माल झाल, अंगना घर सब चीज हम कहिये दै छी अहाँके। नहि कहै छै, ऊपर से चोरी आ तब सीना चोरी खेबो करैया घरमे रहि कऽ आ देखनी इल्जाम लोक नीक बात कहै छी तऽ लगा ठीक छै इल्जाम। भौजी, हम आपके नहि ओ छोरी ठोरी मारब। हमर घरवाला मरि नहि गेल छै अभी, समझलियै कि ने? हम चलि जाइ छी, हम नहि रहब। हमर घरवाला एखन जिंदा है। हम अहाँके बात सुनै वाला नहि छी हम, समझलियै? घरवाला के तऽ हम सुनबे नहि करै छी, अहाँके हम की सुनब? हम नहि रहै छी, हम चलि जाइ छी। तब ने छिछियाल घुरै छै, सुनै छी तऽ छिछियली छिछियाल घुरै छै चनौरा मझौरा। हमरो के एहन छै ने कोनो बेटी कोनो पुतोह। तब लोक कहै कि ने भाय बाप लए नहि गुंजाइश होइ छै लोकके। केहनो छल तऽ हमर घरेवला छल तऽ सब चीज करै छल, खाइ छल, तब घरवला के हम बजल बात बजल नहि दै छै। मिल गेलो ना आत्मा के शांति आ दिल का सुकून तऽ मिलिए गेल हेतो। भगा देली ने बहन के? हाँ, तऽ के भगेल के तो कर तो हकर पुतल काम है हम रहत बा। तऽ कामे तोरा लिए बड़का इम्पोर्टेंट भऽ गेलै? सब तोरो नहि बनै छौ ककरो से की? हम ना छिछियाल घुरै छै, देखै छी ने मुँह उठा छै ना भैया हो बड़ सुन्दर देखता ना बैसल नया करता काम।